दुमका में झुमका हेरौलनि काशी में कनवाली। आहा। अरे दुमका में झुमका हेरौलनि काशी में कनवाली। हम पूछलियन के चोरौलक अहाँ के ठोरक लाली। हाय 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 हाय। के चोरेलकै? के चोरेलकै? वएह तऽ हम पूछि रहलियै के चोरेलकै। अरे हमर नथिया बरामद भइल हमरा दरभंगा जिला हरपट्टी में। नमस्कार श्रोता बंधु, हम दीपक दीवाना अहाँ के चहिता कलाकार ढोरबा बुधनी मंगला चूनालाल राजू जी सबके लऽ कऽ अहाँ सबके बीच प्रस्तुत छी। आइ हम आइ जुड़ शीतल पाबनि के उपलक्ष्य में ढोरबा घर में देख रहल छी बड़ी कचरी भात सब बनि रहल यऽ। ई सोहिजन देखाबू, ई देख लियौ सोहिजन। सोहिजन जे छै से पाबनिमे ई जे जुड़ शीतल पाबनि यऽ ओहिमे एकर बहुत महत्वपूर्ण चीज अछि, यानी कि एहिमे सोहिजनोके तरकारी बनबे टा करै छै। हाय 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 हाय। होतै गाछी बिरछी बहुत अरे एता के झुमका नहीं पहिरब दरभंगा से मंगा दिया ये सैया। अरे ये सैया पैया पड़ै छी हीरबा जरा दिया ए सैया तोरा पैया पड़ै ई गाना जे मुदनी अपना मुंह से गेतै तब शूट करतै। एता के झुमका नहीं पहिरब दरभंगा से मंगा दिया। एता के झुमका नहीं पहिरब दरभंगा से मंगा दिया ए सैया ए बलवा तोरा पैया पड़ै छी जियरा जुड़ा दिया ए सैया तोहर पैया पड़ै छी। रुको, हम ढोलक बजबै छी, ढोलक बजबै छी। देखियौ ढोलक, ई भेलै देसी जोगाड़ वाला ढोलक। अरे बाप, देखलियै? ई तऽ ई जोगाड़ टेक्नोलॉजी भेलै। हिंदी फिल्म ओ फिल्म देखलो? अमरीश पुरी जे बजबै। ओहिमे अमरीश पुरी नहीं तऽ तौला बजबै छै। अरे दिलवाले तो हमने बहुत सारे देखे, कोन डायलॉग मारे छै यो? तुम जैसा दिलवाले को देखा नहीं। नहीं आयो साका गीत गबियो न अथी वाला। हाँ, एगो गीत कनि सुना दियौ। की कहलकै जे ससुरा में मन। अरे मोर पिया भेलै ठकहरबा हो खाली खाके तेरा हई छै। मोर सैया भेलै ठकहरबा हो खाली खाके तेरा हई छै। कार मोटर साइकिल भेलै सपना हो खाली ठकते रहै छै। कार मोटर साइकिल भेलै सपना हो खाली ठकते रहै छै। मोर पिया भेलै ठकहरबा हो खाली ठकते रहै छै। बुझलियै जी? अहाँ नहि गेलियै तऽ फेर एहिमे आनंद कथी? जुड़ शीतल के मौका पर चाहे जे सब आदमी एक बेर हिला दियौ। ई बेचारी देखियौ, बुझाय कॉमेडी के शो रहतै, कॉमेडी के कलाकार बैसल रहतै आ ओतऽ लगतै जेनाकि जे कोनो मातम छायल। मातम छायल छै तऽ मजा नहि अबै छै। नहि अबै छै। कलाकार के मुख पर अगर हंसी नहि नहि एलै रहतै। और चौह पर मुस्कान नहि एलै तऽ फेर कला के आकार कहाँ होइ छै? कला जोड़ आकार, यानी हर आकार में ढलि गेनाइ के कलाकार कहै छियै। तऽ कलाकार के तऽ मुस्कान चौह पर बनले रहै छै। तऽ एक बेर कनि अहाँ सब जे छै से अपनो मुस्का दियौ और मतलब जे श्रोता बंधु देखै छथिन हुनको भी हंसी ला दियौ। ला दियौ। अच्छा ठीक, तऽ एकटा हमहूँ गा दै छी। गाबि दियौ। टोनगर वाला गीत दियौ बुधनी जी, कियाकि अहीं के इंतजार में बैसल छथुन तऽ श्रोता सब बंधु आदमी सब। गायब तहने गायब। हाँ तऽ गाउ ना, आगे आगे हम तऽ पिछाड़ी में छी ना। टिकबा गढ़ली ऐसे हो रे हम ते जली से हो रे हम ते जली बलमुआ कैसे बालमुआ कैसे तेरा हो छोटी नाना दी। बालमुआ कैसे तेरा हो छोटी नाना दी। हमार जिया डोले रे छोटी नाना दी। हमार जिया डोले डोले रे कैसे के जबरे छोटी नाना दी बालमुआ कैसे के जबरे छोटी नाना दी। घर बार नीमन नीका ससुरबा, घर बार नीमन नीका ससुरबा, नीका बहामर नानदी। मुद्री जी के कहै के मतलब ई छलै कि सब किछ के हम बिसरि जायब, लेकिन अपन बालमुआ के नहि बिसरि सकै छी। टूटल फूटल गीत गाबि कऽ केहुना चाहै छी कि मनोरंजन करी। हाँ। श्रोता बंधु, जाइत जाइत एगो चीज कहब कि जीवन बहुत अनमोल छै। बहुत मुश्किलसँ हमर अहाँके मानव जीवन मिलै छै। ई जीवनमे एतेक ज्यादा हम अहाँ घर परिवार आओर अपन जे वास्तविक जिंदगी छै ओहिमे ओझरायल छियै, जाहिमे कखनो समय नहि मिलै छै जे हम अहाँ 2 मिनट हँसि पबै। हर आदमी टेंशनमे कहीं ने कहीं व्यस्त छथि, सही अपन बात काम छै। रोजगार हर चीजमे व्यस्त छथि। सौभाग्यवला ओ आदमी छथिन जे 2 मिनट जिनका हँसैके जे छै से मौका मिल जाइ छै। आओर हम तऽ इएह कहब कि अहूँ सब जे भी काम काज करी, सब करैतमे जरूर मतलब रोज चाहू कि कखनो 5 मिनट जे छै भरि दिनमे जरूर हँसल करू, हँसू, कियाकि हँसाबू। हँसनाइ सेहतके लेल बहुत लाभदायक छै, बहुत बहुत मतलब जरूरी छै। हँसीसँ कई सारा फायदा छै अहाँके स्वास्थ्यमे। रामदेव बाबा हो या बहुत सारा बाबा सब जे योगा करबै छथिन, जे बतबै छथिन, ओहोमे अहाँ देखैत हेबै कि ओ सब हँसबैके भी योगा सब करबैत रहै छथिन। तऽ जरूर अपनो हँसू आओर दोसरके भी हँसाबू। फेर नया वीडियो लऽ कऽ बहुत जल्द मिलब। अहाँके अगर वीडियो नीक लागल हुए तऽ हमर channel A M film production, Maithili drama company, Jio Mithila comedy और मिथिला कॉमेडी सेंटर चैनल के अपने सब सब्सक्राइब करब, लाइक करब और वीडियो सबके शेयर करब और साथ में बेल आइकन जे छै ओकरा जरूर दबा देबै, ताकि हम सब जे कोनो भी वीडियो बनेबै तो नोटिफिकेशन अहाँके मोबाइल तक सबसँ पहिले पहुँच पाबै, ताकि अहाँके पता लगे कि कोन वीडियो हिनकर सभक नवका एलै हन। बहुत लोक छथिन जे पुरने वीडियो देखैत रहि जाइ छथिन आ नवका वीडियो हुनका पते नहि लगै छै। ताहि दुआरे बेल आइकॉन जे होइ छै, घंटीके जे निशान होइ छै, ओकरा जे दबाए देबै अपने सब, बटन दबा देबै ओकरा, तऽ ओ कोनो भी वीडियो हमसब बनेबै तऽ ओ मैसेज जकाँ नोटिफिकेशन अहाँके मोबाइल पर आयत आओर अपने सब ओ वीडियो देख पेबै। हमर सबके इएह रहै छै कि नया नया वीडियो अहाँ सबके पास पहुँचाबू आओर अहाँ सबके मनोरंजन करा सकू। इएहके साथ फेर जा रहल छी, जाइके आज्ञा मांगै छी। बहुत जल्द मिलब नया वीडियो लऽ कऽ। इएहके साथ जय मिथिला, जय मैथिली। केहन लागल अहाँ सबके हमर ई वीडियो? नीक लागल होय तऽ हमर मिथिला कॉमेडी सेंटरके सब्सक्राइब करब, लाइक कमेंट सेहो करब आ हँ एतबे नहि बेल आइकन सेहो दबायब। ओहिसँ की होयत कि हमर सब वीडियो अहाँ तक पहिने पहुँचत, अहाँ सब देखब, मनोरंजन करब। हायो जाय कत छी आ ओहो चैनल के बिना सब्सक्राइब केने। ठीके कहलखुन, हमर नवका नवका मैथिली कॉमेडी देखबाक लेल एम फिल्म प्रोडक्शन के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। आहे बेल आइकन के दबनाइ नहि भूलबै, ताकि कोनो भी वीडियो हमर सबसे पहिले अहाँ तक पहुँच सके।